घर फुट्टा के कतऽ चलि गेलै किया नहि गेलियै ने कमा खटा के लाबतो ने कतहु एहिसँ बढ़िआँ तऽ हम चलि जेबै अपन नैहरे कमसँ कम भाय भौजाइके साथमे तऽ कतहु भी कहतै तऽ हम सुनि कऽ रहबै ने नैहरामे कतऽ चलि गेलै किया नहि गेलियै ने एको रुपैआके आमदनी आबै हइ लऽ कऽ ने करै पैसा कौड़ी लाबै कतहु से अखन तक नहि आयल हइ गऽ बहिनके ई घरमे तऽ कोन गरीब घरमे हमरा कऽ देलकै किया नहि गेलियै कोन लुच्चा लफंगा सने लड़का नीको नहि ने ने कमा खटा कऽ लाबै बहिनके दिन खाइ छियै तऽ रातिके झकै छियै राति खाइ तऽ दिन लागि झकै छियै हम नहि रहबै हम नहि रहती ने घरमे जरना काठी है ने राशन पानी कुछो नहि है दालि चाउर कुछो नहि है घरमे ओहिने घर ढन ढनाइत सबटा सुनल बानी सब ने हमरा बानी में लाग के खाली धुरा दे दादी सबटा आगो बा काटे ला काने छे कन्या बाहर की ना तो से कत गेल छलियै कत गेल छलियै हम बाली गेल छलियै बारी खाली बुआ ढानैत रहे ने घर में ने चोर ने कोनो चीज है राशन पानी घर में आय कथी खेबी कथी खेबी कमा के नहीं लाबी तब हाँ तू तऽ राशन पानी कोनो नहि छै हम काम करे लए नहि जाइ छियै ताहि खातिर अहाँ खिसियाल छियै अहाँ बैठ के के तो खाए लागी है कुछ रहो तो घर में तब ना कह के देबो खाइ ले न जरना काटियो न चोर दालि छौ कुछो घर में आ भरि तऽ दिन हम कतऽ जाइ रहै छियै ने जरना काठी लाबि देला भरि दिन रहै छी कतऽ जुआ और खेलै सबटा छोरा और दुनू जाइ छी ग तब अहाँ हमरा ओहि लए कोनो- कानै छियै अहाँ हमरा लागे कोनो टेंशन नहि रहै छौ कि मुगी कथी खेतै हम कथी खेबै ग नहि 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 कानू ने हम हमरा टेंशन छै कि हम अपन घर के हम सब चीज हम जलै छी तै हम तैयार छियै तऽ अहाँ टेंशन नहि लिअ ने हम सब काम निपटि लेबै तऽ हम आब कुछो नहि बुझै छियै चाहे अहाँ घर उठाउ कि चाहे हम अपन नैहरा चलि जेबै दुनू काममे से एकटा काम करू यदि हमरा एतऽ रहै लागी चाहै छियै हमरा देखै लागी चाहै छियै हँ तऽ घर उठाउ के जाउ हम आब कुछो नहि बुझबै हम नहि तऽ अपन जीत पकड़ि गेल छियै नहि तऽ हम चलि जायब नैहरा साल का आ खुनिया हम घर उठा के हम ठीक कर दै छियै ने साल बजरंग बली बाबा छलै तऽ पाल उठा लेलकै हम घर एकटा नहि उठबै सकबा हम तुरन्ते अखनो हम घर हम उठा के देखा देते हम साल के हम कथी करै छियै उ केना खम्बा के अथी करै छियै केना ओकरा उठाइ छियै ग माँ कहली घर उठाबै ला पोती वाला कहियो तोरा कहलियो घर सम्हारे लागी कि उ अथी कहलियो उ करे लागी या घर के उ काम केना अथी करे छोड़ दियो ने उ केना उ सुनु खार पुकार करे छियै हाँ कल घर पूरा सम्हारू अहाँ तब हम मात्र रहब अहाँ जरिया यहाँ एहन हम तऽ कहलियै कहते घर उठाबै ला तऽ हम घर उठाबै लए चलि गेल छलियै आ कथी भेल है कनिया कथी ला हल्ला देखू ने एकरा कहलियै सबटा ई अपने घुमै फिरै मने रहै छै कहलियै बोलो अहाँ जाल तली घर पूरा नहि सम्हारब ताल तली हम अहाँ सने नहि रहब नहि तऽ हम चलि जेबै नैहरा तऽ ई देखी ने खुट्टा और कथी कथी सब माटि और ओसरा उठाए गो माटि आर ओसरा आर उठाइ छै ना भौजी कहलकै कि अहाँ जल्दी घर के उठाबू हम नहि तऽ चलि जायब नहिला तऽ हम कहलियै बदलंग बली हनुमान पहल उठा लेलकै हम अपन घर नहि उठा ले सकबा फौती वाला अच्छा ई बात छै मतलब घर सम्हारै लए कहलक अहाँके उठाबै लए नहि कहलक यह तब हम गलत मिस्टेक भए गेलै ने उ जाइ छै ओसरा उठाइ लै कहलियै सुनू ने बौआ हाँ अहाँ भरि दिन घूमैत रहै छियै ने हाँ आ जाउ ने काम वाम करबै तब ने कनिया रहत नहि तहन कनिया भागि जायत तऽ फेर के बियाह करत अहाँसँ हाँ हेतै काम करि के लाबू घरमे चोर नहि यऽ हमरा कहै छै दीदी चोर नहि छै हम खाना नहि खाइ छियै कहि कऽ से सब कहैया अहाँ घूमल फुरबै ताहिसँ दिन जायत एतऽ एतऽ बैठू अहाँके शादीके कते दिन भेल 6 महीना भेलै 6 महीना भेलै ने हाँ। आ 6 महीना में अहाँ अपन कनिया के लागी की की कर देलियै कथी कर देल 6 महीना से घरे में छै तऽ तऽ 6 महीना से अहाँ जे घरे में छियै जेबै बाजार दिसन काम ताकबै तऽ नहि हैत हमहूँ तऽ सएह कहै छियै दीदी घर में चाउर नहि यऽ राशन नहि यऽ कथी खेबै पीबै भुखले रहला से होइ छै एहिने दिन गुजर जेतै नहि कमेतै खटेतै तऽ ए जे लोग काम देते तब काम करबै कि कुत्ता ख्याल न घुलबै खाली आ देखू तऽ कथी छै। अच्छा अहाँके काम नहि दैया कोइ ने तऽ सुनू हमर भाय रहै छै बाजार में हाँ आइ हम जाइ छी फोन करब बुझलियै हाँ हेतै तब अहाँके बोलायत ओतऽ तऽ अहाँ जायब ओतऽ बढ़िआँ से काम करब तऽ घर लाबबै देखू तऽ ईटा आठ फरक देखू भनसा घरके हालत देखू केहन लगैया आ घरमे राशन नहि यऽ कथी खाइ छियै एतेक 6 महीना से अहाँ सब? राशन छै ने, जलना नहि छै, तेला ओ कहै छै हम नहि तो भात पका। अच्छा जरना नहि छै तऽ अहाँ जरना आनि देबै, भरि दिन तऽ बैठले रहै छियै घरमे, जाके जंगलो झाड़ से जरना आनि देब तऽ नहि हैत? हम अखुनिये दै छियै जरना तोड़ि देला के। हँ जाउ अखनो जरना तोड़ि दियौ। आ हम सुनू ने, आ काल्हि खिना हम अपन भाय लए फोन करै छै कऽ। हाँ। आ तऽ अहाँके बोलत ने तऽ अहाँ चलि जायब। हमरा कहैत रहै दीदी काम करे वाला आदमी नहि छौ, पठा दे ने कहि के। तऽ हम कहलियै हमरा गाममे कोइ नहि छै निकम्मा, से कहलियै। तब काम करे ले जेबै आब ने, आब नहि कानू ने तब। हाँ। आब हँसि के लहो ने, तब काम करे ले जेबै तब पैसा लाबै ने, तब मुर्गा के मौत खाबै साल के। हाँ मुर्गा के मांस खेबै साल के। घरमे तऽ काम करे ला अहिना छै, अथी राशन पानी कुछ नहीं है, मुर्गा के मांस पर बड़ ध्यान ये। बचा के राखबै, बचत करबै तब ने, अखनी तऽ बालो बच्चा नहीं है अहाँ सबके। तब बच्चा हेतै तब बच्चा के राखे पड़तै ने। हाँ बचा के राखू ना, तन बच्चा कनिया छो तऽ अखनी अड़ल छी, धिया पुता रहते तऽ कहिया कनिया भागि गेल रहती। तब बौआ पेट में छै आ। जाओ जाओ अहाँ जरना लाबू ग, भनसा कर के खायब, कनिया के भूख लगल ये। हम तो लामते आबै छी की? हाँ, जाओ नहीं तो फेन चल जाब ओना जुआ दौड़ खेले लागी। आइ हे कनिया एतऽ आबू, एतऽ बैठू। हाँ दीदी बोलू। अहाँके माय बाप जे बियाह कराबै लए जे आयल घर देखै लए, तऽ अहाँके माय बाप नहि देखलक जे की छै लड़का, केहन छै नहि छै, ई सब नहि देखलक? ओते देखतियै तऽ कथी इएहमे फँसि जतियै। अब एहन छै तऽ कथी करियै, आब रहि दिल थामि कऽ तऽ रहऽ पड़तै ने। कथी कहियै दीदी, हमरा नहि मालूम छलै ने, ओ तऽ हमर मामा रिश्ता और देख के बियाह शादी करा देलकै गऽ। आइ हे तब कहै छै कि जे कंस मामा कंसे होइ छै कहै। हाँ, और ओतऽ आबि कऽ एते दुःख और हमरा झेलऽ पड़ै है गऽ। चिंता नहि करू, हम अपन भाइके कहलियै ने बात हाँ। करबै, ओकरा ओतै पठा देबै तऽ अहूँ खेत वगैरह करम, आराम से खायब पियब, बुझलियै? हाँ दीदी। नहि कानू। हम एलियै तोरे कल पर कपड़ा धोआइके लागि जाइ छी, हम कपड़ा धो, बढ़िआँ से रहू, कुछो हैत ने तऽ हमरा कहब। हेतै दीदी। हेतै। अहाँके घरवला कतऽ यऽ? अहाँके घरवला बोआल घुरैत रहैया, घर अङ्गनामे नहि रहैया, ओतऽ ओतऽ केना घुरैया? हमरा लग काम सब छै, जे काम करतै तऽ हेतै ने, से ने कहै छियै। जरना तोड़े लागि गेल है बाड़ी में। बोला के लऽ हमरा संग, हमरा लग काम बहुते रहै छै, खेत पथार छै ओहिठिना, ई जे अहाँके कोदारि पारै लए छै, हर जोतबै लए छै, से सब काम करत तब ने। ओना बौआयल घुरैत रहैया दारू गाँजा पी कऽ, ताहिसँ नहि ने हेतै, घर परिवार केना कऽ चलत? हमर बाते नहि मानै है, हमर बात कुछो नहि सुनै है, तऽ कहै तऽ छियै कहऽ लेकिन- पड़तै ने, बुझबऽ पड़तै ने। काम करैया तऽ बढ़िआँसँ करैत रहैया, काम करै छै तऽ ओ चोर काम नहि करै छै, काम करै छै। हाँ। ओकरा पठाउ ने, अहाँ कहबै तब ने जेतै। हम मालिक बैठती ने, हम बोला के लाबै हेतै छियै हेतै बाड़ी। बोलाउ। ओ तऽ मालिक आयल यऽ गऽ। ठीक दाल साहब आयल छियै? हाँ जइयौ ने। नमस्कार ठेकेदार जी। केना छौ राजू? काम धंधा करै नहि छी, कहलियै ठीके खेतमे छै। काम रे। तऽ हमरा 3-4 दिन से कोई कहबे ने करै छलै, तब हम चारि दिन तोरा भेटलियो, कहैत रहियो रोड पर तऽ भागल घुरै छियै ओना से ओना। तब हम जाइ छी, ठेकेदार साहब एलै, हम काम करै लए जाइ छी की? हाँ जाउ ने, मालिक के तऽ जाय पड़तै ने। तऽ काम करबी ने बढ़िआँ से? हाँ करबै ने तब। आँय? हाँ। भागल नहि ने घुरबै ओना से ओना? नहि तऽ। आ कहलहुँ की मालिक, आ पैसा कतेक लाग देबै? 500 देब, चलू ने। हम 500 हमरा कथी कहलहुँ, हमरा 300 टका देबै हेतै ने? चलू ने 500 देबै, 300 से कथी लए लेबै? नहीं हाँ 300 बेसी होय, 500 बेसी होय है गऽ। या 300 बेची आज के? 500 बेसी होय है। बस 300 टका बेची, साफ है दिमाग पागल छै चलू। तोहर। चलू चलू 300 देबै, चलू। 500 बेसी होय है, 300 कम। चलू तू चलू। तू ही बुझै छी साल बख लेल भी न, तहन 300 टका बेची भेलै ने, तखन तऽ दिमाग खराब करि के लागि दै छै। 300 टका बेची भेलै ने? 500 रुपया भेलै की बेसी? बस 300 टका बेची भेलै, 500 बेची भेलै? 500 भेलै, बात नहि साल बुझै बख छियै। लेल भी न, तहन खाली हमले सिखाबैत लै छियै। 500 रुपया बेसी भेलै, अहाँ ककरो से जाके पूछि लिअ। तू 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 जतऽ पूछे। अहाँ मालिक, या। अहाँ मालिक से पूछि लिअ तऽ। मालिक यौ, 300 टका बेची भेलै कि 500 टका बेची भेलै यौ? 500 टका बेसी भेलै। तू बेसी पढ़ल छी तोहर कनिया। हमरा समझ नहीं एलो दिमाग में, भेजा में। हम तऽ खाली 300 टका बेची भेलै, कनिया तऽ पढ़ा छी छोड़ दे, हमी बकलेल बा भए गेलियै ने। 500 टका चल काम करे। तब की एकरा कोइ ने कतौ काम करे लागी जाइ है तऽ पैसा कौड़ी नहि बुझे है तऽ कोइ ठेक लेतै एकरा। तऽ हमही कहलियै तबे बुझलकै, मालिक से पुछलकै तऽ भेलै ने।